हेलो। हँ मम्मी, गोर लागै छियौ। हँ, की हाल छौ? ठीक छियौ, अपन कह। ठीक छियौ, अपन कह। ठीक ठाक छी। खाना पीना भए गेलौ कि नहि भेलौ? यऽ नहि, हमर नहि भेलौ किछो नहि। कहलियै मम्मीसँ गप कए लियौ, कनिटा पुछि लियै की हाल समाचार छै, केहन छौ ठण्डा। ओ बहुत छौ। नहि, इधर ठण्डा कम छौ। हँ, ठण्डा कम छौ इधर, धूप निकललो ये। हँ, कपड़ा लत्ता लारि देलियै धोए कऽ, नहाय लए छियै हम। झाड़ू पोछा भए गेलै, एतबे टा काम भए गेलै। आ फरमाइशी सबके भोजन नहि भेलै। आ फरमाइशी सबके भोजन नहि भेलै। हँ, हमर घरमे फरमाइशी सब जे छै, सबसँ पहिले नम्बर पर हमर साउस ससुर। वाह, बहुत फरमाइशी छै। तऽ हम निन्दा करै छियै? तऽ हम निन्दा करै छियै? तऽ निन्दा भए गेलै ई गप? हम कोन गप कहलियौ? तू कहली खाना दिअ, तऽ हम कहलियौ जे हमर साउस ससुर बहुत फरमाइशी छै। तऽ ई निन्दा भए गेलै? हँ, के कहलकौ ई निन्दा भए गेलै ई गप? अच्छा, तऽ वएह भागवत सुनते सुनते एहने सब चीज सोचै छी, सब खराबे गप बाजै छै। तू पंडित छी ने? ठीक छै, चुप। अच्छा, देखबो देखबो देखबो, तोहर पुतोह कते आबै छौ करै लए। ठीक छै। हमरा जेना नहि भए सकतै ककरो पुतोह, मजाल नहि छै, कोइ बापके दम नहि छै, ककरो दम नहि छै घरमे हमरा जेना खटैके, हमरा जेना करैके। मजाले ने छियै। अच्छा, सुन सुन हमर गप। नाश्तामे हमर ससुर रोटी खाइ छै, मझनीमे रोटी खाइ छै, यानि दुपहरमे, सुनलिही? फेर रातिके रोटी खेतै। ओहो कि गरम गरम रोटी बनेला जेबै, थारीमे घी लगाए कऽ देला जेबै, तब खाइ छै। हँ, खाइ छौ तऽ पप्पा खाइ छौ, तू ने बना कऽ दै छी। पुतोहु नहि जल्दी दै छै ककरो बना कऽ जल्दी आज काल्हिके टाइममे। हँ, समझदार नहि होइ छै सब, समझदारे नहि होइ छै। जरूरी नहि छै सब समझदार भए जेतै। अच्छा, ठीक छै, कोइ बात नहि। ठीक छै, राख, बहुत बकवास करै छै। राख राख, हम गप करबो बादमे। ठीक छौ, राख राख। जखन कनिटा फोन करै No, छियै no, ककरो no, no. सब हमरे ताना सुनबै लागै छै। मोन नहि करै छै ककरोसँ गप करै लए। एहन कोनो माय रहै किछो कहै छियै।